टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी अखन धरिक समाचारक प्रमुख शीर्षक सबसँ। हेडलाइन के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 74 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 11,755 पहुंचल। नेकपा अन्य नागरिकता विधेयक खारिज कर मांग करैत नेपाल विद्यार्थी संघ आ नेपाल तरुण दल धनुषा जनकपुर में केलक विरोध प्रदर्शन। आर्थिक प्रलोभन में पड़ि मर्यादा विपरीत काज केने कई प्रदेश में 3 गोटे प्रहरी कर्मचारी भेल निलंबित। नेपाली भूमि कब्जा केने कहैत चीन विरुद्ध वीरगंज में नेपाल विद्यार्थी संघ परसा केलक प्रदर्शन। चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग के पुतला कयल गेल दहन। आ भारत के बिहार आ उत्तर प्रदेश यूपी में ठनका लागि कऽ एके दिन 107 गोटेक भेल मृत्यु। क्षति के विवरण संकलन जारी रहल बिहार के विपद प्रबंध विभागक मुख्य सचिव अमृत के कहब। आब समाचार विस्तार सँ। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 74 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। संक्रमित व्यक्ति सब में रौतहट 40, धनुषाक 15, सप्तरीक 8, सिरहाक 6, सर्लाहीक 2, महोत्तरीक 2 आ बाराक 1 गोटे रहल छथि। एहि संगे एहि प्रदेश में संक्रमित के संख्या 3,290 पहुंचल अछि। संक्रमित मध्य 3,092 पुरुष आ 198 गोटे महिला रहल स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जानकारी देने छनि। संक्रमण पुष्टि भेल सब रौतहट के स्नात नगरपालिका के 31 गोटे, मोतीपुरक 1 गोटे आ गढ़ीमाई नगरपालिका के 2 गोटे रहल छथि त 6 गोटे के ठेगाना खुजऽ नहि सकल अछि। तहिना धनुषा के मुखियापति मुसरनिया गांवपालिका में 12 गोटे, धनुषा धाम नगरपालिका में 2 गोटा आ क्षीरेश्वरनाथ नगरपालिका में 1 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। सप्तरी के तिरहुत गांवपालिका में 3 गोटा आ छिन्नमस्ता गांवपालिका में 5 गोटा, सिरहा के जे एस मुरारक क्वारेंटाइन लहानक 6 गोटे, महोत्तरी के समसी गांवपालिका में 2 गोटे आ सर्लाही के विष्णु गांवपालिका में 2 गोटा आ बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका में 1 गोटा में कोरोना संक्रमण पुष्टि भेल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देने छथि। प्रदेश भरि में शुक्र दिन धरि 41,524 गोटे के स्वाब संकलन कयल गेल में 3,290 गोटे संक्रमित भेल छथि त 32,994 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल अछि। तहिना 5,438 गोटाक रिपोर्ट आब बाकी रहल सामाजिक विकास मंत्रालय जनौने अछि। एहि प्रदेश में शुक्र दिन मात्रे 232 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि त 111 गोटाक आरडीटी परीक्षण कयल गेल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देलनि। आरडीटी दिस एखन धरि 19,513 गोटे के परीक्षण कयल गेल में 946 गोटाक रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि त 18,567 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा बतौलनि। प्रदेश 2 के 8टा जिलाक विभिन्न ठाम सब में निर्माण कयल गेल 31,010 बेड क्षमता के 455टा क्वारेंटाइन में अखन 6,856 गोटे के राखल गेल अछि त 18,039 गोटे के होम क्वारेंटाइन में पठाओल गेल अछि। प्रदेशक 8टा जिलाक विभिन्न ठाम सब में संचालन में रहल 1,696 बेड क्षमताक आइसोलेशन में 804 गोटे रोगी के भर्ना कयल गेल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देलथि। प्रदेश 2 में सबसँ बेसी रौतहट जिला में 1,175 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि। तहिना सर्लाही में 623, महोत्तरी में 566, धनुषा में 330, सप्तरी में 171, सिरहा में 161, परसा में 156 आ बारा में 108 गोटे व्यक्ति में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। पिछला 24 घंटा में एहि प्रदेश में 124 गोटे व्यक्ति अस्पताल से डिस्चार्ज भेल छथि। नेपाल में शुक्र दिन थप 593 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। देश के विभिन्न स्थान में रहल प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 593 गोटा में कोरोना वायरस के संक्रमण पॉजिटिव देखल गेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बतौलनि। थपायल 593 सहित नेपाल में संक्रमित के संख्या 11,755 पहुंचल अछि। तहिना शुक्र दिन थप 48 गोटे इलाज के बाद नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल छथि। एहि सहित डिस्चार्ज होबयवला के संख्या 2,698 पहुंचल प्रवक्ता गौतम बतौलनि। प्रवक्ता डॉक्टर गौतम के अनुसार हाल धरि देश के रसुआ बाहेक 76 जिला में कोरोना संक्रमण देखल गेल। तहिना कोरोना के कारण एक गोटे के मृत्यु भेल अछि। अंदाजी 25-30 वर्षक महिला दांग में मृत फेला पड़ल आ स्वाब परीक्षण केला पर कोरोना पॉजिटिव पुष्टि भेल अछि। निज के नाम ठेगाना खुजऽ नहि सकल प्रवक्ता गौतम जानकारी देने छनि। कालीकोटका 1 महिला र 2 पुरुष, कास्कीका 1 पुरुष, लमजुङका 1 पुरुष र सल्यानका 1 पुरुष, सुर्खेतका 13 पुरुष हुनुहुन्छ। कर्णाली स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान जुम्ला प्रयोगशालामा बैतडीका 1 पुरुष, बाजुराका 4 पुरुष, बाँकेका 3 पुरुष, दैलेखका 1 महिला, दाङका 1 पुरुष, धादिङका 1 पुरुष, गोर्खाका 2 पुरुष, गुल्मीका 1 पुरुष, इलामका 1 पुरुष, जुम्लाका 1 पुरुष, कञ्चनपुरका 1 पुरुष, खोटाङका 1 पुरुष, लमजुङका 1 पुरुष, ओखलडुङ्गाका 2 पुरुष, पाल्पाका 1 पुरुष, रामेछापका 2 पुरुष र ताप्लेजुङका 3 पुरुष हुनुहुन्छ। आजको जम्मा महिला 48 र पुरुष 386 गरी जम्मा 434 जना संक्रमित भेटिनु भएको छ र हालसम्म कुल महिला 1142, पुरुष 10,020 गरी जम्मा 11,162 जना संक्रमित हुनुहुन्छ। र बागमती प्रदेशको रसुवा जिल्ला बाहेक 76 जिल्लामै कोभिड-19 संक्रमित भेटिनु भएको छ र आज 2 जना संक्रमित व्यक्तिहरूको मृत्यु भएको छ। त्यसमध्ये स्याङ्जा जिल्ला आँधीखोला एक ठेगाना भएका मधुमेह तथा श्वास प्रश्वासमा कठिनाई भई फेवा सिटी अस्पताल पोखरामा उपचारका लागि भर्ना भएको कोभिड-19 पोजिटिभ भएपछि 2077 साल असार 8 गते पोखरा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमा रेफर भई आइसियुमा भेन्टिलेटरमा राखी उपचार हुँदाहुँदै असार 10 गते राति 11:35 मृत्यु भएको छ। प्रवक्ता गौतम नेपाल में कोरोना के कारण मृत्यु होबयवला के संख्या 27 पहुंचल बतौने छनि। हाल धरि आइसोलेशन में 9,030 गोटे रहल छथि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लालकिशोर शाह पांचम नगर सभा गैर वैधानिक तरीका से संपन्न केने कहैत असंतुष्ट वडाध्यक्ष सब आइ से सड़क संघर्ष शुरू केलक। असंतुष्ट वडाध्यक्ष सबके विरोधक बावजूदो नगर प्रमुख शाह नगर सभा केलाक बाद विवाद बढ़ल अछि। असंतुष्ट सब शुक्रदिन नगर सभाक विरोध में प्रदर्शन केलक। ओ सब जनक चौक से विरोध रैली के आयोजना क नगर परिक्रमा केलक अछि। जनक चौक से निकालल गेल विरोध रैली रामचौक, महावीर चौक, सोनारपट्टी, जानकी मंदिर, शिव चौक, भानु चौक होइत पुनः जानकी चौक में आबि कऽ कोन सभा में परिणत भेल। कोन सभा में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 के वडा अध्यक्ष परमेश्वर शाह, नगर प्रमुख लाल किशोर शाह अपन भ्रष्टाचार नुकाबऽ लेल अपना सभक बहुमत भेलाक बादो फर्जी हस्ताक्षर कराबि कऽ नगर सभा करौने आरोप लगौलनि। अपना सब नगर सभा कराबऽ के लेल लचकता अपनौलाक बादो नगर प्रमुख हमरा सब संग के वार्ता में सेहो हैकमवादी चरित्र देखौने कई ओ आरोप लगौलनि। तहिना वार्ड नंबर 7 के वडा अध्यक्ष जानकी राम शाह नगर प्रमुख शाह गैर वैधानिक तरीका से नगर सभा संपन्न केलाक कारण हम सब बाध्य भऽ कऽ सड़क से आंदोलन शुरू केलहुँ कई ओ बतौलनि। वार्ड नंबर 13 के वडा अध्यक्ष शुभनारायण मंडल हमरा सब संग के वार्ता असफल भेलाक बाद हमर सभक बहुमत भेला से नगर सभा सफल हैब गैर वैधानिक रहल बतौलथि। वार्ड नंबर 4 के वडाध्यक्ष सुदर्शन सिंह अपन गैर वैधानिक नगर सभा के वैधानिकता प्रदान करऽ लेल वडा अध्यक्ष तथा वडा सदस्य एवं कार्यपालिका सदस्य सबके मेयर लाल किशोर शाह पैसा खर्च केने बावजूद किनलक कई आरोप लगौलनि। वार्ड नंबर 5 के वडा अध्यक्ष मनोज शाह नगर प्रमुख लाल किशोर शाह के नगर सभा के पक्ष में बहुमत साबित कर चुनौती देने छनि। ओ कहलथि ओकर सबके हस्ताक्षर अछि या नहि ई साबित करऽ वास्ते हम सब अदालत धरि जाय लेल तैयार छी। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा आ ने नागरिकता विधेयक खारिज करऽ पड़बाक मांग करैत नेपाल विद्यार्थी संघ आ नेपाल तरुण दल धनुषा जनकपुर में विरोध प्रदर्शन केलक। नेपाली पुरुषंग विवाह क कऽ एनिहार पुतोह के 7 वर्ष बाद मात्रे अंगीकृत नागरिकता देबाक नेकपा के निर्णय आ नागरिकता एन संशोधन विधेयक में थप लागल ओ प्रस्ताव खारिज करऽ ओ सब मांग केने अछि। नेपाल विद्यार्थी संघ आ नेपाल तरुण दलक नेता कार्यकर्ता सब विधेयक प्रति असहमति जनाबैत स्थानीय रामानंद चौक में शुक्रदिन प्रदर्शन करैत आधा घंटा चक्का जाम समेत केने छल। प्रदर्शन में सहभागी तरुण दल आ नेवी संघक नेता कार्यकर्ता सब नागरिकता विधेयक खारिज कर केपी ओली सरकार राजीनामा दे, अपन घर परिवार छोड़ कऽ नाता गोता तोड़ कऽ आयल महिला दासी नहीं छथि, महिला ऊपर करऽ लागल विभेद अंत्य कर लगायत के नारा लगौने छल। नेवी संघ राराबा कैंपसक इकाई सभापति सुजीत यादव के नेतृत्व में आयोजित विरोध प्रदर्शन में नेवी संघक नेता संजीव यादव, कपिल देव यादव, सुजीत मिश्रा, आशुतोष नवीन झा, उदित मिश्रा, सुनील सुमन, मनीष यादव, इंद्रजीत गोयत, ज्ञानेन्द्र मिश्रा, नेपाल तरुण दलक अध्यक्ष संजय लाभ कर्ण, उपाध्यक्ष राकेश विक्रम शाह, कोषाध्यक्ष अंजनी झा, क्षेत्रीय अध्यक्ष विनय यादव, दिनेश नायक, पंकज महतो, राहुल मिश्रा, डाक्टर राजू शाह, रवि शाह, बलराम गुप्ता, प्रणव झा, प्रदीप बस्नेत, विजय महता, बलराम शाह लगायत सबके सहभागिता रहल छलनि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राइका ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। दिउँसै झपझप कोक्लियर। एकछिन एकछिन एकछिन, फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। आर्थिक प्रलोभन में पड़ि मर्यादा विपरीत काज केने कहैत प्रदेश 2 में 3 गोटे प्रहरी कर्मचारी निलंबित भेल अछि। भ्रष्टाचार विरुद्ध के शून्य सहनशीलता आ आंतरिक शुद्धिकरण करबाक नीति अनुरूप 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय 3 गोटे के निलंबन केने अछि। वित्तीय अपराध हुंडी कारोबार में संलग्न रहल व्यक्ति के आर्थिक प्रलोभन में पड़ि कऽ सहयोग पहुंचौने प्रमाणित भेलाक बाद 2 गोटा आ प्रहरी आचरण विरुद्ध काज केने 1 गोटे के बेर बेर सुधर मौका देल गेलाक बादो आचरण में सुधार नहीं अयलाक बाद कार्यवाही कयल गेल। प्रदेश 2 के प्रहरी प्रमुख डीआईजी धीरज प्रताप सिंह जानकारी देने छनि। हुंडी कारोबारी के सहयोग केने प्रमाणित भेलाक बाद इलाका प्रहरी कार्यालय पिपरा रजवाड़ा रोथट में दरबंदी भाव प्रहरी चौकी ओरैया में कार्यरत प्रहरी सहायक निरीक्षक ललित शाह आ ओही कार्यालय में कार्यरत प्रहरी जवान दिनेश हजारा के निलंबन केने छैक। तहिना इलाका प्रहरी कार्यालय देवाही गोनाही रोथट में दरबंदी भाव प्रहरी चौकी ब्रह्मपुरी में कार्यरत रहल प्रहरी सहायक निरीक्षक संजीव कुमार झा प्रहरी आचरण विरुद्ध काज केला कारण निलंबन कयल गेल प्रहरी प्रमुख सिंह बतौलथि। कटवा पिस्तौल सहित धनुषा से एक युवक पकड़ायल अछि। धनुषा के जनकनंदिनी गांवपालिका वार्ड नंबर 1 घर भेल हाल जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 1 में रहैत आयल 17 वर्षक श्याम सोहनी के जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 19 52 बीघा से विशेष सूचना के आधार में कटवा पिस्तौल सहित पकड़ल गेल 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय जनौलक अछि। प्रदेश 202001 प 3914 नंबर के मोटरसाइकिल सहित कटवा पिस्तौल बेचऽ आयल क्रम में ओकरा नियंत्रण में लेल गेल प्रदेश प्रहरी कार्यालय प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक मकेन्द्र कुमार मिश्र जानकारी देलथि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा आ प्रदेश प्रहरी कार्यालय से खटल संयुक्त प्रहरी टोली सहनी के पकड़ कऽ आवश्यक अनुसंधान कऽ रहल प्रहरी नायब उपरीक्षक मिश्र जानकारी देलथि। नेपाल विद्यार्थी संघ पर्सा नेपाली भूमि कब्जा केने कहैत चीन विरुद्ध वीरगंज में प्रदर्शन केलक। नेवी संघ में आबद्ध विद्यार्थी सब चीन विरुद्ध विरोध प्रदर्शन करैत चीनक राष्ट्रपति शी जिनपिंग के पुतला दहन समेत केने छैक। मायस्थान चौक से निकालल गेल विरोध जुलूस घंटाघर चौक में पहुंच कऽ चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग के पुतला दहन केने अछि। विरोध जुलूस में सहभागी विद्यार्थी सब गो बैक चाइना, हाम्रो भूमि मिच्न पाइदैन, मिचिएको भूमि फिर्ता गर, चीनिया राष्ट्रपति मुर्दाबाद लगायत के नारा लगौने छल। स्थानीय प्रहरी के आंख में धूल छिड़कैत मायस्थान से विरोध जुलूस तथा घंटाघर नजदीक रहल ब्याहुत गली क 2 स्थान से चीन विरुद्ध जुलूस निकालल गेल छल। ब्याहुत गली से चीन के राष्ट्रपति के पुतला दहन सहित के विरोध जुलूस निकाल क घंटाघर चौक में जमघट भेल छल। घंटाघर चौक में जमघट भेल विद्यार्थी सब चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग के पुतला जरौने छल। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के बिहार आ उत्तर प्रदेश यूपी में ठनका लागि कऽ एके दिन में 107 गोटे के मृत्यु भेल अछि। भारतीय संचार माध्यम सभक अनुसार वर्षा संगे पड़ल ठनका सँ बृहस्पति दिन बिहार में कमती में 83 आ उत्तर प्रदेश में 24 गोटे के मृत्यु भेल अछि। क्षति के विवरण संकलन जारी रहला सँ मृत्यु होबयवला के संख्या बढ़ सकबाक बिहार के विपद प्रबंध विभागक मुख्य सचिव प्रत्यय अमृत बतौलनि। अन्य सब जिला में भेल क्षति विषय में विवरण संकलन जारी अछि। कोनो जिला में बहुत रास ठनका पड़ल छल, तैं लऽ कऽ क्षति आर बेसी भऽ सकैत अछि, ओ कहलथि। पटना स्थित मौसम विज्ञान केंद्र आबयवला 3 दिन आर बेसी भारी वर्षा के संभावना रहला सँ सतर्क रहऽ चेतावनी जारी केने अछि, जे कारण आरो ठनका पड़बाक संभावना देखल गेल भारतीय संचार माध्यम जनौने अछि। समाचार समाप्त होइसँ पहिने एखन धरिक समाचारक प्रमुख शीर्षक एक बेर फेरसँ। हेडलाइन के साथ में म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 74 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण पुष्टि। नेपाल में संक्रमित के संख्या 11,755 पहुंचल। नेकपा अन्य नागरिकता विधेयक खारिज करब मांग करैत नेपाल विद्यार्थी संघ आ नेपाल तरुण दल धनुषा जनकपुर में केलक विरोध प्रदर्शन। आर्थिक प्रलोभन में पड़ि मर्यादा विपरीत काज केने कई प्रदेश 2 में 3 गोटे प्रहरी कर्मचारी भेल निलंबित। नेपाली भूमि कब्जा केने कहैत चीन विरुद्ध वीरगंज में नेपाल विद्यार्थी संघ परसा केलक प्रदर्शन। चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग के पुतला कयल गेल दहन। अब भारत के बिहार आ उत्तर प्रदेश यूपी में ठनका लागि कऽ एके दिन 107 गोटे भेल मृत्यु। क्षति के विवरण संकलन जारी रहल बिहार के विपद प्रबंध विभागक मुख्य सचिव अमृत के कहब। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जबाक आज्ञा देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।